कते बेर कथी के चंदा रो? काल्हि तू हमर आंगन गेल रहे, देने रहियो ने 11 रुपैआ लऽ कऽ, फेर कथी के चंदा? दाई, ओ त राम मंदिर के प्राण प्रतिष्ठा के छलै। 23 तारीख के जे सरस्वती पूजा छियै, ओकर दियो ने 501 रुपया। गे माई, आरो तू रोज रोज पूजे पाठ नाचे ड्रामा करैत रहबै तऽ रोजे रोजे हम तोरा पाइ दैत रहियौ? देलियौ 11 रुपैआ, 11 रुपैआ अभिहे आंगन आ प्रसाद लए गहूँम दऽ देबो। ए दाई, कतऽ जाइ छी? बाप रे बाप, बड़ मुश्किल है। की कहै छै रे छोरा रे? ए दाई, 501 टका लेब, 11 टका से काज नहि चलत। जतबे हमरा रहत ततबे ने देबौ, कि हम कतौसँ मनी ऑर्डर करबै तोरा दै लेल? जते हमरा भगवती सट्ठा देने छथि तते देबनि हम। भैया सब जे बाहर में लाखक लाख टका कमबै छै, ताहिमे से दिअ एरो ने। भैया सब जे बाहर में लाखक लाख कमबै छै, हमरा एको रुपैआ दैया? सब अपन सास ससुरके फाँफर भरै छै। ए काकी, आबथिन रे, कनी चलि जइहत के कनिया ये। कनिया ये, आइ काल्हिके जे धियो पुता बेकोहल अइ से गजबके। ई छोड़ा पूछना हमरा आङन गेल रहए परसू, चन्दा दिअ दाइ, चन्दा दिअ दाइ। एकरा 11 रुपैआ लऽ कऽ देलहुँ। एखन हम आङनसँ निकललहुँ हेँ, कहलियै कि जे कनि पुबारि टोल दिस घुमि अबै छी, कए जगह पाइ देने छियै, सूदिपर मङ्गने अबै छी। रे बलैया, ई पुसना नहि हमर पछोड़ लागि जाय, खिहारने खिहारने जतऽ तक हम गेलियै ततऽ तक गेलै जे दाइ, 501 रुपैआ आओर दियौ। हम कहलियै जे रौ, ओहि दिन जे देलियौ तऽ ओ 22 जनवरीके राम भगवानके पूजा हेतनि ताहि लए भेल, 501 रुपैआ से सरस्वती पूजा करबै ताहि लए दियौ। कहलियै जतबे शक्ति रहत ततबे ने देबो, जते देने छथि तते देलहुँ हेँ। नहि, भैया सब लाखक लाख बाहरमे कमाइ छथि। भैया सब लाखक लाख जे कमाइ छथिन तऽ हमरा दै छथिन कि सबटा अपन सास ससुरके भरण पोषण करै छथिन? काकी, दऽ दिहथिन, ओसभ कतऽसँ लेतै? कोनो कमाइ छै? हमही देथिन तऽ पूजा पाठ करतै ने। हँ कनिया, कहलिया तऽ जे 11 रुपैआ नहि, 21 रुपैआ आ प्रसाद बनेबै लए एक सूप गहूँम दऽ देबौ। काकी, इहो शिखर पराग खाय लगलखिन? कनिया, हम शिखर पराग नहि खाइ छी। संतोला बेटी भेज देने रहए परसू, नहि तऽ आयल रहए तऽ उएह एकटाके मुँहमे घुमैत घुमैत धऽ लै छियै। आ काकी, एहिबेर सतमी पातरि कहिया पड़तनि भगवतीके? 23 तारीखके सरस्वती पूजा अइ ने, ओकर 2 दिन बाद तऽ सतमी होइ छै। पञ्चमीके सरस्वती पूजा होइ छै, षष्ठी नहि, सतमीके सतमी पातरि अनूना होइ छै। काकी, कए बेर से तिथ सतमी पड़ि जाइ छलैए एक दिन बाद, जेनाकि भसानके परातके परात पातरि पड़ै छलैए, तैँ पुछलियनि हेँ। कनिया, तिथ एहिबेर 25 तारीखके पड़ै छै सतमी, तैँ पातरि रातरि ओहिए दिन हैत, ओहिए दिन अनूना हैत। काकी, सतमी अनूनामे ने लोक अरिन बैरिन नहाइ छै चुप्पा? हँ कनिया, ई सतमिए अनूनामे ने अरिन बैरिन नहाइ छै। कते गाममे 5 रङ्गके पात देत, कते गाममे 7 रङ्गके पातके भीड़ी बनायत। कुमारिएमे नहाइ छलियै काकी, बियाह भेलाके बाद तऽ सभटा बिसैरे गेलियै। कखनो कोनो चीज कतहु सुनै छियै तऽ कहबै ई तऽ हँ एना होइ छलैए। कथी सब पात रहै छलै काकी? एकटा तऽ बाँसके, एकटा चिड़चिड़ीके, आओर पात। ये कनिया, पात रहै छै एहिमे बाँसके, लतामके, आमके, चिड़चिड़ीके, भैँठके, बैरके आ एकटा आओर किछुके रहै छै, अकौनके। 7 रङ्गके पातके भीड़ी बनायल रहै छै। काकी, आब तऽ हमरा बुझाइए बहुत कमे तिला संक्रान्तिमे आ या ई गुम्मा जे सतमीमे नहाइ छनि, पोखरिमे जाकऽ डूम दैत हेथिन स्त्रोगन सब। हमसब अपना समयमे कनिया भरि टोलके छौड़ी सब संगी सब रहै, दुपहरिएसँ सब पातके भीड़ी ताकि ताकि कऽ लबियै, कलम गाछीसँ भीड़ी बना कऽ रखियै। हम 3 बहिन रहियै, तीनू बहिन जे सुतियै तऽ कहियै भोरमे बाजैके नहि छै तऽ उठेबौ तोरा बिट्ठू काटि कऽ, जखने बिट्ठू कटबौ तऽ उठि जइहेँ। भोरका नींद रहै, कनि जोरसँ बिट्ठू कटियै, नहि उठे, आ जोरसँ काटि लियै कि मारि बैसा जे हमरा काटि लेलक, लोहछि जाय तऽ तखन उठियै चुपे चापे आ दुनू 3टा बीड़ा एकटा आदमी परमे रहै छै, 2टा दुनू पएर तर बीड़ा लेलक आ एकटा माथ पर, आ डुमी काते काटे काल कहै छलैया अरिन बैरिन पएर तर, स्वयं महादेव माथ पर, आ डुमी कटै छलैया। ओ तऽ भोरमे चुप्पा नहाउ, फेर भगवतीके पातरि आतरि सब हेतनि। हँ, ओहि दिन पातरिो हैत कनिया। पंचमी दिन, सरस्वती पूजा दिन सरस्वती जीके अबीर चढ़तनि, सरस्वती माताके, आ सतमी पातरि दिन भगवतीके अबीर चढ़तनि। पुआ बनतनि, खीर बनतनि, मिठाइ रहत, केरा रहत, जतेक चीजसँ पातरि आतरि कऽ सकू। जे अनूना केने रहती, खीर नीक लगतनि तऽ खीर खेती। अहाँके खीर नहि पसन्द अछि तऽ भात भुजिया बना लेब। आ ओरिया कऽ नियम निष्ठासँ अनूना करब तऽ एक जगह बैसि कऽ खा लेब। एक बेर हुए, 2 बेर हुए, आ सूर्य जे डूमऽ लगथिन तखन चाय पानि पी लेब। खाओके हैत तऽ खा लेब, आ तकर बाद नहि खाइ छै अनूनामे भरि राति से नहि खाइ छै। भोरमे फेर उठब, नहायब धोब, खेनाइ पिनाइ बनायब, पूजा पाठ कऽ कऽ फेर खायब। इएह छै की। एहिबेर आम ताममे टुस्सा नहि देखलियनि काकी। सरस्वती पूजामे तऽ गाछ सबमे टुस्सा भऽ जाइ छलै, सरस्वती माताके आमक टुस्सा चढ़ै छलनि हेँ। ये कनिया, एहिबेर नहि बुझाइए रूहानी जे एहिबेर आम हैत गाछ ताछके। कहै छलखिन अपन मिथिलामे, माघ गुजरै फागुन मजरै चैत टिकला बैसाख कोसा जेठ गोपी। तऽ माघमे जकरा मजरैके हेतै गाछ, ओहिमे टुस्सा तुस्सा देने हेतै। हमर तऽ कलम गाछीमे एकोटा गाछमे नहि छै, गेल रहियै परसू। परसू कनिया अबै छी। बैसत नहि काकी, जेबै तऽ करती। ए कनिया, ई घोंघराही वाली जे दिदगै रहै, की कहू, 8-9 महीना भऽ गेलै, सोरा पर आबि कऽ कानऽ लागत जे बच्चा बीमार अइ, कनि 500 रुपैआ दत। 500 कहै छै 5000। तऽ 5000 गिनलियै, दूधवला दऽ गेल रहै तऽ नहि पुरलै, तऽ 4000 रुपैआ देलियै। कहलियै जे हम बड़ ओरिया कऽ रखने छी, काज अइ हमरा नातिके उपनयन अइ बैसाखमे, हमरा दऽ जायब। कहलक जे कनिए दिनमे दऽ जायब, आ से एखन तक नाम नहि लै छै दैके। आ 2 दिन गेबो केलियै कनिआ, तेना कऽ छूटत जेना लागत कि हमही कोनो पाप कऽ लेलियै जे एकरा असोरापर चलि एलियै। फेर कहलियै जे जाइ छी, एक बेर कहै छियै एकरा सबके जे नहि कहबै ने बार बार तऽ ईसब ठेक्कर छै, सुनबे नहि करत। आइयो जाइ छियै, देतै, जाइ छियै तैयो अपन भाँज पुरि एबै। बैसू।